चलो ना भैया, कते रास्ते रास्ते चलै छ। कनी पकड़ न, खैनी खाइ छी, पकड़ त। बड भारी है, कथी कथी सब लेला? हम जुड़ शीतल पबनी है त तरकारी के कोनो कमी है। आलू ले लिया, परोर ले लिया, केरा ले लिया, आ कोबी ले लिया। तरुआ बनते न त पबनी दिना खैबी। हमहूँ ले लियो आलू परोर सब चीज हमहूँ ले लियो, आ खमहरुआ ले लियो 2 किलो। खमहरुआ ले लिया? तू नहीं लेलह? खमहरुआ त हम बिसरा गेली भाई रो। एना कर न, घरे कनी दऽ दियौ ओहिमे से। नहीं, हम नहीं दे सकै छियौ, हमर कनिया नहीं दै छौ, केना मारी लगै छै। खैनियो छूटि गेलै कतऽ नहि कतऽ, घरे रहि गेलै। घर बड भारी छौ। चल। चल चल न भैया, चल न, केना रास्ते रास्ते चलै छ। टांग दुखा जाइ चलते आबिते हाथ। टांग नहीं दुखाइ छौ, पेट बढ़ि गेल है, पेट। चल, पबनी के तरकारी सब लऽ लेलियै। बड भारी है झोरा, कथी कथी लेलह? तू बाजारे गेल छलियै? भूल जाइ छ, ओतऽ नहि भेटलियौ तोरा बाजार के मुँह पर। ओ तऽ हम तरकारी ले लेबऽ, परोर, केरा, आलू आ कोबी। तरुआ सब बनतै जुड़ शीतल पबनी में। तो हमरो घरे तरुआ बनती है ना, केला बजी था जेना हमरा घरे, हमरा पूरा खानदान में कोई तरुआ खैली नहीं, तोरा से बेसिए सामान हम ले ले छियै। कथी? खमहरुओ ले ले छियै। खमहरु ले लियै? हाँ। आरो भाई, अब तऽ खमहरुआ बिसरा गेली रहो। बिसरा गेल? नहीं लेले, हमर घरवाली तऽ बोलबो करतै। लिअ ना। हाँ? बाजार से लिए है ना। एहिमे से कनि दऽ देना। नहीं नहीं, वो खेती हम नहीं करै छियै, हमर घर वाले हमरा मार के मुँह आ दे एहिमे से अगर हम दऽ देलियौ कनि। चल देखबे आब घरे, हमर घरवाली के किन के कहबे। लिए या बिहानो बाजार है। बिसरि गेली, आब मानते तऽ मानते, नहीं तऽ कथी करे मालूम है? लास्ट में ने कतौ सब खाए के लगे। हाँ, कुछो कर लिह ने। एना कर न, आब तू तऽ अपना घरे जेबे, हमर घर तऽ चलि आयल। हाँ, तऽ जा ना, हम जाइ छी अपने घर। जो। अच्छा ठीक से जा। झूठे के पड़ोसिया बने, कनी कहलियै खमहरुआ दऽ दे रो, खमहरुआ बिसरा गेलै तऽ बाते नहि बुझल। हमर घरवाली मारत, चुरकी बान्हने है स्टाइल में, आ बोले हमर घरवाली से डर है। घरवाली से हमरा सबके कहाँ डर है? बिसरि गेलियै, कहबै हाथ पर से फेन आनि देबै, आ नहि मानतै तऽ लास्टमे नहि ककरो में से चोराइए लेबै। सार कते नीक लगे डेरवा माछ। घम एही घमा बलू गेलै। अंडा है, बेसपायर अंडा बुझाई, बड़ टाइट लगे। अरे काका। हम छी तोर भैया। हाँ, कहाँ? अइया आबि के तू दूरा पर गाछ लेबे खाइ छी, गेला रह, घर अंगना में जगह नहीं है। गर्मी लगे है तो कहलिए कूलर किन दिया तो किने नहीं दे रहा। कूलर के बट्टा में तो टिप देखाई हुआ आँखि में। भैया चील के निगाह है हमर, केहन बात करी छा? देखो तो डेरवा माछ है कि नहीं, खैबा खा। ई काने में घुसा दही न, देखी तो। खाई नहीं भेलो है, गिरा दे। रे अइया है के मुँह के मुँह है तक कान में घुसबै छै। दे दे केना करे? हम नहीं खेबो, जा भौजी से मंगिया। आ तो ये केना चाहिए अकेले खाइ ला? रुक, खा के उठे दा, देखा देबो केना अइलिए। ले हम जाइ छी तरकारी लऽ के, बुझली घरे। कथी सब किनलह हगा? तरुआ के सामान सब नहीं, काल्हि पबनी जुट शीतल। हाँ। तऽ वही ले लिअ, केरा ले लू तरुआ ला, आलू, परोर आ कोबी के पकौड़ा बनतै। होती हम तैर देबो। तोरा तो तोरा। हाँ तो होती नहीं। जरा के खाक के देता, कही केहन बात है। आरो तोरा तो तोरा होतो, रात दिन तोरा लेल बराबर है, आ तू के केना के तैर लेबी? केना तरी भौजी, तेहने हम देखते देखते सीख लेलिए। तू देखै छियै के मतलब? तऽ नहि कहै छियै, हमरा सब अंदाज है। देखो दा, ई तोहर मुँह है। हाँ। हाँ कि नहीं? हाँ। तब कहता। तऽ एना हाथ छोड़ि के कहै छी ने। तऽ कथी कह के ले ले खा के तू। तऽ खाइए के अयबो, निकालो के चलि अयबो। झरो लागल है, खाय लेल खा के जाइ छी। आइयो तरुआ खाइए, खमहरुआ के तरुआ महंगा दुआरे नहीं होती किलो फगुनिया भैया, नहीं जानी छी कते ज्यादा कंजूसी। बिल्टू तो हाँ मारिए। कटैया वाली कतऽ? रूम नहीं है। बजो कनी बाजार गेल छलियै। माँ से लिया। तऽ मौसम के कथी भऽ जाइ छै, बीमारी धले के कथी, कनियो दूर चलै छी तऽ मोन खराब भऽ जाइए। बजो ना। मालकिन लिया, मालकिन। कथी भेलौ? अब अभी तोहर बाहर न भेलो भैंसी के सानी घर में जाके। मालकिन यहाँ ते मारी छला तरी है। हम मालकिन हमरा की भैंस के चानी लगाओ लू। जाओ। कथी रहै छी धिया पुता के डटले बिना मतलब के। कहाँ डटले रहै छी? भैंसी भूख ले त ना कहीं सानी भैंसी लगा। भूख ले कम काम धंधा करी छी, डटबी तो ना काम धंधा करती। काम धंधा लेकिन अहाँ गेलली काम। सब्जी लावे गेलली बाजार, काल्हि पबनी नहीं जुड़ शीतल लू। सब्जी है ना से अहाँ सब्जी लेके अइली। ऐ पागल, सब्जी है त ताजा सब्जी के तरुआ बनेबे, तरुआ नहीं बनेबी काल्हि? तरुआ तरुआ हम नहीं बनाबी, बिहान मांस बनाबै। 100 गो तरकारी के 1 गो तरकारी मांस बनाबी हम। मांस मांस कहले छे अपना सबके मिथिला में नया साल में मांस मछली खाती है, मांस मछली खाती कि तरुआ तरकारी 12 किस्म के तरुआ तरकारी बनो, 12 किस्म के जेना खमहरुआ लाल छियो, आलू लाल छियो, परोड़ लाल छियो, ओते चीज लाल छियो, सबके तरुआ बनो, पापड़ तिलौरी छाने खाए। कहलियै एकर फुटा तू मांस न लेबी, मांस न लेबे त घर तरुआ बघरवा तोर तरुए रह जत। अथी कहलै तरुआ तरुए रह जतै त मरद हम छी घर में के कि तू मर छे त मरदे रह, ए घर के मालिक बने के कोशिश मत कर, लेकिन हम छी हमर हुकुम चली छै। फुटा तरुआ तर तू हम जाई। देखी साफ साफ सना करी सब्जियो गुरका देती, कोई बात नहीं ना बनाती त बिल्टुआ के कभी बनावे ला खबी। राक्षस छी जे नया साल में मांस खाओ। कते टाइम भ गेलै अभी तलिक नहीं एलै बाजार से, बाजार गेलै त बाजारे में सठि गेलै त नहीं। एक त ई नेटो है, नेटो नहीं चलैत रही के जल्दी कहैत रही छै वाईफाई वाला कहियो कुछ त बात नहीं बुझैत रही के। कभी गेलै तरकारी आना कथी सब लेते छै कोनो ठेकान है ग। सुगा महीना जका पढ़ा देलियै कि सब कुछ लऽ के आब, देखै छै कखन त आबै लऽ के सीटियो मारे ते सीटियो मारे कुकर 2 सीटी मारि देलकै, 1 सीटी आर तऽ बंद कऽ देबै। ई अन्हरा जे है ग अर्जुन हमर दियो कोनो काम के नहीं है, आँखि से नहीं सुझाइ है, कानो से नहीं सुनै के 2 सीटी भऽ गेलै बंद कऽ दियै कुकर। जे अहाँ खाली खाय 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 करते। हमर घर वाला भूखले गेल बाजार से टेंशन नहीं भऽ गेलै। आ ई एक कुकर के भात खेलकै अकेले तो नहीं कि आ भाग से अगर तऽ आलू के तरकारी देलिएगा भुजिया कऽ के कहलिएगा कि माछ भात है तऽ खेलकै अखन के कहतियै जे आलू के है तऽ नाम गाम हंसा के धऽ देतै तो नहीं कि तते रौदा है बाप रे खमरा के हल तरकारी चलिए चलि एलियै। हाँ कते भारी है यार, कते सामान है, आलू के परोड़ के केरा के आ गोभी के पकौड़ा तरकारी सब लेकर छाना के जुड़ शीतल दुआरे। हाँ आ जुड़ शीतल में मेन कथी होइ से था है कथी ये हमर फेवरेट है के था ने कथी अहाँ के फेवरेट? तेलो हम आइने देली तरला तेल में एक्शन खमरुआ ने है, खमरुआ ले लिएगा। तेल तेल के जे तेल के शीशी नहीं लेले छियै आ खमरुआ खाली बिसरा गेलियै। कथी कहलियै बिसरा गेलियै? आ ये जुड़ शीतल के है जे उ त मेन चीज होइए आ से अहाँ भूलि गेलियै केना? आ तेल देखू कते तेल ले लिअ, ओ 5 लीटर तेल। हाँ